आब खाना तऽ खा लेलियै, आब खैनी खेबै, फेरसँ आराम कुछ देर करबै, तकर बाद जेबै खेत दिसन। बेटा चलो पठिया। हाँ बाप। रे शर्ट कतऽ जाइ छी शर्ट उट पहिन कऽ? ससुरारि जाइ छी यौ। कैला? ए हमर साउस न हँ, ओकरा मन खराब भऽ गेल तऽ ओकरे जाइ छी कनि देखऽ। कन्या के ले जाइ छी? नहि, कनिया घरी रहतै आ तू घरी रह, तू रह, देखियो कनिया के की देखी तऽ, देखी तऽ कटि भेल जल्दी। हो तेला तऽ हम जाइ छियो। जा कन्या। हाँ बाबूजी। जा तू आराम कर, आब हमरा बौआ चलि गेलै घरसँ बाहर, आब तऽ काम हमरा करऽ पड़तै। हाँ काम तऽ करऽ पड़तै। जाइ छी कल पर कनिका डोल है क्या, ओहिमे पानि छी भरने, आने ला जाइ छी हे पानि। एहन बात नहि बजऽ, जा आराम कर तू, ओ हमर काम है। जा बाबू हमर। ठीक है बाबू। बाप रे बाप, कते दिन के बाद घर में चांद तारा वाला तब कन्या आराम करऽ चाहे, आब कन्या के आराम हम देबै। एगो बात कहू माय? कहू ने मान, कथी कहै छी? ई जे थाना पथारी करऽ जेबै, केस तेस करऽ जाय पुलिस ला, ओहिसँ बढ़िआँ हम कथी कहै छियै, सबसँ पहिने अपना बिजलीके इलाज करा लेती। कहियो ने कैला हम जे एकरा देखै छी ने एना करैत, तऽ हमरा डर लगैए हाथसँ बेहाथ नहि भऽ जाउ। अहाँके मन कथी, अहाँ बाप मतारिके ओहने छोड़ि दू? आँय, से बात हम कहाँ कहली माय, ओकरा तऽ हमहूँ नहि छोड़बै, लेकिन बिजलीके जे देखै छियै दिमाग की हालत एकर, तऽ आओर जे खराब जे कहूँ भऽ गेलै तऽ बादमे दिक्कत होतै ने। देखू ने मान, यहाँ बात तऽ सहिए कहै छियै, लेकिन ई दिमागमे जे धैने हो कि बिजलीके ठीक ठाक करा कऽ आ तब जे कुछ नहि करब यहाँ माता बापके, से यहाँ गलत सोचमे छी। हँ देखी तऽ ओ अहाँके बेटी है ने, तऽ हमरो बेटा लेखा मानू। ओ गलत कयने है तऽ अपनो सब ओकरा साथ गलत करबी नहि, बाप रहे चाहे मतारि, हम नहि छोड़बै। अच्छा ठीक छै मेहमान, हम पैसाके व्यवस्था करै छी आ नीक डॉक्टर लग बौआके लऽ कऽ चलै छी। माय कहलियै बिजली गेली कतऽ? बिजली अभिये गेलै या कहलकै अबै छी बाथरूममे सँ। हम देखै छियै कहूँ फेर भागि उगि नहि जाय मम्मी। देखियौ। जाइ नीचे जाइ मम्मी। गेतैया गेतैया गैया, आब केना होतै? नहि मेहमान तऽ सही बात कहलकै यऽ, पहिले बिजलीके इलाज करा लै छी आ तब ओकर इलाज करबै बढ़िआँसँ। हँ पैसाके व्यवस्था करऽ पड़तै, देखियै कनि। हँ पीप पीप पीप, सीधा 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 है, चल घोड़ा चल चल, पीप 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 पीप। अब अब मैं सिटी माँ, मैं सिटी माँ, पीप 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 पीप। ए हट हट, चिप देता हट, चिप देबो, हट हट, पीप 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 पीप। कते नीक झूला लगी, बड़ी नीक लागे। एकरा हम अपना घर लए जेबै तऽ घरमे बैस कऽ खेलाबै। ए पीप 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 पीप, कते मन लागैया। हमर साउस के कथी भऽ गेलै तुरंते कुछ समझ में नहीं आबे। फोन कयने छलियै तऽ जल्दी आउ ने मेहमान, जल्दी आउ ने। ई बुढ़ियो के कथी भऽ जाइत रहे हो बाबू। हाँ? कतऽ जाइ छ? कथी? कतऽ जाइ छ? कैला तोरा हम केना कहियौ? कहाँ? कैला नहीं कहबो, भाग पागल। हमहूँ जेबौ। अब तू नहीं चला गए। हमहूँ जेबौ। हम काम से जाइ छी ससुराल। हम ससुराल जाइ छी। तू हमरा ससुराल कथी कर जेबी? तू कथी कर जेबी? हमर कथ के साउस के मन खराब है तो वही लागे जाइ छी, तू नहीं जो। साउस के मन खराब। हो बाबू, तोहर साउस के मन खराब ना हो। हमहूँ जेबौ। तोहर साउस से नहीं हो जरा। हमहूँ जेबौ। बाबू ई कोन पागल से हमरा भेंट भ गेल, हम बेकारे रुकि गेलियै। ई टेम्पू वाला में जाबी है? हाँ आय। तू भी तू। हाँ ओ बाबू क्या देखी ना, के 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 अभी के के अभी तक के ना के के अभी ओ पाओ पाओ सब फाड़ देते हो पाओ पाओ। हमहूँ जेबौ, हमहूँ जेबौ। ए, ये पागल। नहीं हमहूँ देख ना, वो जेबौ। जूता लेना, वो जूता देख ना, वो जूता कैसे बढ़िया है। नहीं नहीं हमहूँ जेबै। बिस्कुट लेबी? बिस्कुट बिस्कुट लेबी? बिस्कुट ले लेबी? तोरी बहिन, उठ, उठ, मार, उठ। क्या हम अइले तऽ आब हम मारिते मारिते सोझे कऽ देब। हाँ दिमाग चाटि के राखि देब। ई गाम वाली के बेटी हेती के कुछ समझ में नहीं अभी। अब देखी तऽ केहन बच्चा तोरी, तोरी बहिन बेटी अभी ताप माथा चाटि के राखि देब। बाप बाप, जाय नहीं जाय अब। चुप साल पागल बदबे पागल डर देह आप जाइले ना त काट के धऽ देबो हम जाय दे चिकन से हमरा बाबा बाप कार पर हम आप पर तो सातों में पिटवे मार तो नहीं देखी ता देखी ता देखी ता क्या नहीं बाबा आई बाजी नहीं छोड़बो नहीं छोड़बो आप जाइले ना तो मार देबो हम कते छु नहीं या सर छोड़ दे नहीं जाबे नहीं जाबे हम ससुराल नहीं जाए सर मर जाओ बुढ़िया चल पहले तोरे लगे जाए तू चल चल ना तू चल हम जाए छी चल सर कुत्ता कटने चले से एकरा हम तोक लियो चल चल गाम वाली काकी गे गाम वाली काकी ए, घर में कोई नहीं छै मर गेल है गाम वाली काकी छै गे कतऽ छलियै ए कतऽ गेल छलियै कतऽ गेल छली कतऽ गेल छली सार तभी से लगैने हबा आइ कैला एकरा ओने छोड़ि दै छ दू भाइ कहै छलै बाथरूम जाइ छी तऽ कथी बाथरूमोमे घुसि जरे जरे बाथरूम में कतऽ गेल छलियै आइ रोड पर टेम्पू पर बैठल छलियै हम जाइ छलियै ससुराल आ ससुराल नहि जाय देलक हरान कर चला दौग भी चला हमरा हम जेबा देखी त रोड पर कथी करै छलैया टेम्पू लागी चले टेम्पू टेम्पू पिपी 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 कर चलिया वो न नहि को आनि देला बढ़िया है ने आइन देला बढ़िया आ ससुराल नहि गेलियै से सार कथी ससुराल में कटहर खाए के ह कतर नहि खाय के है कथी खाए के? साउस के मन खराब है तोरा बहिन के नहीं तन जो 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 सार प्राण त्याग दे तू हम साउस जेबा है अहाँ कतऽ जेबै ओ अपना ससुराल जाइ है मम्मा हम जेबो ओकरा संग गाम अपना सब चलब साँझ में घूमब पार्क में तू तऽ हमरा नहि सुहाय छी तऽ नहि सुहाय देखी तऽ देखी तऽ ये तते गड्ढा उड़ै छै रौदी तऽ साफ कऽ पड़ि गेलै रौदिए पड़ि गेलै ये दैया ये तेल चट्टा ये अपने से पानी छीटी छी आ झाड़ू बहारू करै छी घर में पुतहुआ नहीं है ये भौजी अहाँके नहि मालूम है पुतहुआ है ने घरमे पुतहुआके देहमे बौआ है ताहि दुआरे आराम करऽ दै छी गे दैया गे अभिये से आँय अभिये से आराम करतै अखन तक कते दिन बाकी है अखने से आराम करतै तब ने बौआके पेटमे पालन पोषण नीकसँ हेतै अच्छा कोनो बात नहीं नीक बात है अपना पुतहुआ के आराम दै छियै नहीं हाँ। नीक बात है सब गोरा के दियक चाही चलू कनी बैठू कनी काम है के यहाँ के सब कहू ने बाद कहू में ने बाहर अब कहू ने कोन काम है कहलियै हाँ जे बुझते छियै हमरा बचिया के केहन हालात है पागल भऽ गेल है हाँ ओहि दिना मिठाइ बाँटऽ गेल रहै बौआ घरके खुशीमे तऽ बेटी अहाँके केना दूर सुनू न तऽ ओकरे इलाज के लेल हम पैसा खोजै छी हमरा दू न 2 लाख रुपैआ कर्जा। भौजी ढौआ तऽ अहाँके हम देती लेकिन अहाँ बुझबे करै छियै हमरा अपनो ढौआके काम छै आ काल्हि भऽ कहूँ अपने घर जे घुरिया गेलै तऽ अपना अच्छे हम जायब लोकसँ माँगऽ। है कोन ढंग के लोग छी अहाँ आँय 7-8 महीना बाकी है के आ पहलिते से यहाँ ढौआ ओरिया के रखने छी हमरा दू न ओहिसँ पहिले हम अहाँके दऽ देब ब्याज जोड़ि कऽ। नहि ये भौजी हमरा होत पोता तऽ हम पोताके छठियारमे भोज भात करब बलिया सब बनायब चाँदीके आ पोती होतै तैयो भोज भात करबै ओकरा पायल बनेबै अहाँ बात नहि बुझै छी हमरा बहुते नहि होत अखन पाइ भौजी जाउ। हे सीधे सीधे कहू कि यहाँ जरे ढौआ के कारोबार नहीं करे के है यहाँ के कर्जा नहीं देब तऽ यहाँ बहाना लगबै छी लबड़ा कहीं के। हे गाम बारी भौजी अहाँके मनमे दुख लागि गेल नहि कोनो बात अहाँ जे हमरा समझू हमरा एखन हमरा बहुते नहि हैत। राखू सड़ जाइत ढौआ गुजर खसुआ के एना बेरा मौका में नहीं पड़ोसिया के सम्हारी तऽ कहिया सम्हारी है। बड़ चालू है गाम वाली बाप रे बा अपन रुपया ब्याज पर लगेने है दोसर से ऐचा पैंचा मांग के बेटी के इलाज करेते बड़ होशियार है देखी तो।